नमस्ते सेठ जी। जे अहाँ सब फोन पर बात भेल छलै हन ओ ओकरा लऽ कऽ एलहुँ हन। एक बेर देख लेल जाओ एकरा। इम्हर अइयो, इएह कंपनी छै, इएह कंपनी। कहलहुँ जे वादाके मुताबिक हम अपन काज कऽ लेलहुँ, आब अहाँमे देरी छै। जे बात भऽ गेल छलै तैँ तमन्ना भऽ गेल छलै, ओ दऽ दियौ ने, कियाकि ज्यादा देर एतऽ नहि रुकि सकै छी। पैसा, पैसा वाला बैग, पैसा वाला बैग। की सौदा पसंद एलै ने? पैसा वाला बैग दऽ दियौ। अहाँ गाड़ीमे बैस जाउ। जाओ जाओ, बैसू ओहिमे। आओ, अहाँ नहि बैसबै? कहलियै अहाँ नहि चलबै? हम आबै छियै, पीछा से आबि रहल छियै ने, हम पीछा से आबि जेबै। कालो सेठ जी, अच्छा फेर मिलब। देखो, अहाँ अकेला हमरा गाड़ी में बैसा देलहुँ, हमरा डर लगैया। हमरा अपना साथ घर ल चलू, जखन जेबै हम अहाँके साथे जेबै। अरे डर करऽ के कोनो बात नहि छै, बहुत पाइ वाला आदमी छै, बुझलहुँ? कोनो दुख तकलीफ नहि देत। बाकी हम अबै छी ने, पीछा से अबै छी। साथे चलू ना। अरे पीछा से हम अबै छियै ने। नहीं, नहीं, देखो, चलू ना पीछा साथे। से हम अबै छियै ने। गाड़ी आगे बढ़ाओ। हम अहाँके छोड़ि के अकेले नहि जायब। सुनू या आओ, सुनू ना। बाय बाय। या एक झटका में 5 लाख रुपया। ए, काहे छटपटाती हो तुम गाड़ी में? शांति से बैठो, शांति से, बेसी छटपटाना नहीं गाड़ी में। देखो, हमरा हमर घर वाला के पास जाय दिया, हम अकेले कहीं नहीं जेबे। हमरा हमर घर वाला के पास जाय दिया, हमरा नहीं रहे के, हमरा चाहे। ए, कौन घर वाला? कौन घर वाला के पास जाओगे तू? वो घर वाला के पास जो घर वाला तुमको बेच के चला गया। बेच का? हमरा हमर घर वाला बेच देलकै? अरे पागल तागल भऽ गेल वहाँ? केहन बात करै छी? जवान से भाई के बात करू। अरे वो हमरा से बहुत प्रेम करै छै, वो हमर पति छथिन, हमर जीवन साथी, और हमरा बेच देता? देखो, वहाँ के कोई भी बात हमरा सुने के नहीं। हम कहीं गाड़ी रोकबाओ, हमरा उतराई के या। ए गाड़ी में लोग अपना मर्जी से आता है आ जाता है, हमरा मर्जी से, हमरा मर्जी से जाता है। हमरा बिना आदेश से ये गाड़ी नहीं खुलेगा, क्योंकि तुमको घर वाला के 5 लाख रुपया दे चुके हैं। तुम्हारा घर वाला 5 लाख रुपया लेके अब ऐश करनी होगी। नहीं, वो हमरा साथ नहीं कर सकता। अरे हम हुनकर पत्नी छियै और हमरा एक सेठ के हाथ में भेज देता। नहीं। अब तुम्हारा वो पति नहीं रहा, अब सब कुछ मैं हूँ, मैं। अब तुम्हारा पति मैं हूँ। नहीं। अब तुमको हम अपना हवेली पे रखेंगे, वहाँ पे सारे काम करवाएंगे, हम नहीं जेबे। पत्नी बना के रखेंगे। ड्राइवर सुई। हे भगवान, हम कहाँ आके फंस गए? कूदोगे तुम? कूदोगे? नहीं जाएगी यार। कहाँ कूदोगे? चलो कूदो। कहाँ कूदोगे? कहाँ कूदोगे तुम? जाओ मारने के लिए। कहाँ मारोगे? कहाँ मारोगे? जाओ तुम मारने के लिए। कहाँ जाओगे? जाओ जाओ। अरे यहाँ पे कोई नहीं है तुमको बचाने वाला, चुपचाप जाके गाड़ी में बैठ जाओ। सारी पूरा रास्ता परेशान कर दिया, परेशान कर दिया हमको। ए, क्या देखता है? चलो गाड़ी में। नहीं, बस। शांत से बैठो, नहीं तो गाड़ी में से ढकेल दूंगा। ड्राइवर गाड़ी आगे बढ़ाओ। ए रसभरी, ए उठ, देख तेरा आशिक आया, तेरा आशिक। अरे अरे उठ ना। दीपक, अहाँ अरे हाँ रे, तेरा यासिक रसभरी। देख देख, तेरा यासिक तुमसे मिलने आया है। हट, साला। तुम कहती थी ना डार्लिंग हाँ कि तुम आते नहीं हो, लेकिन मैं आ गया, मैं आ गया है। ओ छी, अहाँ दारू पीलो? हाँ। हाँ, पिया हूँ, दारू पिया हूँ। पता है रसभरी, आदमी दो ही समय में सबसे ज्यादा पीता है, एक खुशी में और दूसरा गम में, गम में। एकरा हम खुशी समझिए या गम? डार्लिंग, इसको इसको तुम खुशी समझो। तुम चाहती थी ना कि मैं तुम्हारे पास हमेशा हमेशा के लिए आ जाऊं, हमेशा तुम्हारे पास ही रहूं, इसीलिए मैं ऐसा तरकीब निकाला, ऐसा तरकीब निकाला कि अब मैं तुम्हारे पास ही रहूंगा। अच्छा। हाँ, अरे मैं भूल गया, अरे भूल गया रे। देखिए देखिए, इसमें मैं क्या गिफ्ट लाया हूँ आपके लिए। एमे कथी छै? इसको खोल के देखिए, आप खोल के देखिए। ए, सोना के हार? अरे सोना के हर बा, दिल को गे यार बा, सोना के हर बा, दिल को गे यार। ये सब तुम्हारे लिए है, लो। और इतना ही नहीं रे, ये देखो, ये पैकेट में, मैं बोला था ना तुमको कि मैं तुमको सोना चांदी पैसा कौड़ी, आतला चल आतला। देखो, ये देखो, तुम रोल गोल पहनता था आज तक, अब मैं तुम्हारे लिए लाया हूँ सोना का कान वाली, ये देखो। सोना के कान वाली? सोना के कान वाली। बहुत इसको सुंदर। खोल के अब तुमको फेंक देना है, ठीक? लेकिन एक बात हमरा समझ में नहीं आबैया। क्या? ई अहाँ सब अनलियै कतऽ से? अरे छोड़ो ना, कहीं से भी मैं लाया हूँ, कहीं से भी मैं लाया। क्या हुआ? अरे इसकी बात करते हो? अरे इसको देखो, ये सोना के हाथ में अंगूठी सोना के। अरे मैं लाखपति तेरा यासिक हो गया, हाँ। अच्छा, से कोना? और कोना, बड़ा सातिर दिमाग से मैं लाया हूँ डार्लिंग तुम्हारे पास। पता है, आज भोरे भोर मेरा कनिया उठा। कनिया उठा और मैं आंगन गया। और उस कन्या को मैं ऐसा कहानी बताया कि वो कन्या उस कहानी के जाल में फंस गया। फिर उस कन्या को मैं गोल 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 घुमाया। लोग सब जे सुति के उठे है तो खुशी मन से उठे है कि आइ ई काम करब, ई खाना पीना बनायब, एना के खायब। आ हमरा तऽ हमेशा चिंते लगल रहैया। किया? किया कि हमर घर वाला एक नंबर के काम कोई रहे, कोनो काम काज करे ला ना चाहे है। बस हुनकर काम छै तऽ दारू पीनाइ, जुआ खेलनाइ, नशा केनाइ हुनकर काम छै। और अगर हम कोनो बात कहियो तऽ घर से निकल के भागि जाइ छै। केना ने मर्दाबा घरसँ बाहर जेतै? आँय, केना नहि जेतै? जखने मर्दाबा भोरे भोरे सुति कऽ उठतै तऽ मौगी ओकरा 10 गो सुनाबऽ लगतै, तऽ मर्दाबा घरसँ बाहर जेबे करतै। लेकिन आइके बाद ने अहाँ कोनो शिकायत करबै और ने हम शिकायतके मौका देब, कियाकि हमरा एगो कंपनीसँ बात भेलै हन। ओ कंपनी हमरा 5 लाख रुपया दै लए तैयार छै। 5 लाख रुपया? ई कोन कंपनी छै जे 5 लाख रुपया दऽ रहल है, और वो बिना मतलब के केकरो दऽ देतै? ई अहाँ की कहि रहल छियै? कोई कंपनी अहाँ के 5 लाख रुपया दऽ रहल यऽ? हाँ, एगो कंपनी छै जे गरीब सबके रोजगार के खातिर, घर बनाबऽ खातिर 5 लाख रुपया दै छै। हमरा उएह कंपनी से बात भेल हन। समझियो, अगर कहीं 5 लाख रुपया अपना सबके मिल जाए तऽ सब गरीबी दूर भऽ जेतै। हाँ, बात तऽ अहाँ सही कहै छियै। अगर अहाँके 5 लाख रुपया मिल गेलै तऽ ई घर जे टूटली मरैया है एकरा हटा कऽ नीक से घर द्वार बना लेबै। हाँ, नीक से खाना पीना खेबै, सब कुछ ठीक भऽ जेतै। बुझि के अपना सबके जिंदगी के दुखे दूर भऽ जेतै। बुझऽ के नहि छै, आब अपना सबके जिंदगी के दुख दूर सब दिन के खातिर ओनाहितो भऽ जेतै, कियाकि हमरा ओ कंपनी से बात भऽ गेल हन। मुदा ओहि के खातिर अखन के अखन जाय पड़तै। लेकिन सबटा काम काज घर के पड़ले छै। 5 लाख रुपया जरूरी छै कि घर के काम काज जरूरी छै? 5 लाख रुपया। तऽ चलू, कियाकि आब कनिको देर करबै तऽ हाथ से निकलि जेतै। चलू तऽ। ओ तऽ अहाँ अपन कनिया के 5 लाख में बेच देलिए और पैसा सब की केलिए? अरे पैसा? हाँ। अरे वही पैसा का ना डार्लिंग गहना लिया हूँ तुम्हारे लिए, मैं अपना लिए, और पैसा सब रखा हूँ ना। अरे दूसरे थोड़ी किसी को देंगे, सब तुम्हारा ही रहेगा। ए सुन एक बात, साला किसी का तुम नहीं देखोगे उसके तरफ, तुम मेरा हो और मेरे तरफ रहोगी। तो तुम्हारे मोहब्बत के खातिर मैंने बहू को बेच दिया। जब से तुम इस घर में आई हो तब से खाली रोई जा रही हो, रोई जा रही हो। अरे रोने धोने से कुछ नहीं मिलने वाला है यहाँ। तुम्हारा पति नहीं यहाँ आ जाएगा। अब जो हूं सो तुम्हारे लिए सब कुछ मैं हूं। कानू सेठ जी, अरे हमरा कोन गलती के सजा द रहल छी? औरत कोई खरीद बिक्री के चीज नहीं छे जे कि एक बेचते और दोसर खरीद के आन के अपना घर में सजा लेते। एक जानवर के तरह हमरा पिंजरा में कैद कर रखने छी। आखिर हमर कौन कसूर है, कौन कसूर? ये बात तो तुमको अपना पति से पूछना चाहिए कि क्यों बेचा हमारे पास तुमको, क्यों बेचा? सेठ जी, वो पति नहीं, वो तो एक दरिंदा इंसान चले, हैवान चले वो, जे कि अपने ही पत्नी के दोसर के हाथे बेच दल के वो भला पति कैसे बच सका? कते प्रेम से हमरा बहला फुसला का अपन झांसा में लायल कि हम एगो कंपनी हमरा 5 लाख रुपया देत अपना सबके, वैसे अपना सबके गरीबी दूर होत, घर दुआर बने। लेकिन हमने जानला कि वो 5 लाख में हमरे बेच का वो पाई लग ऐसो आराम के जिंदगी बीत्या, ऐसो आराम के वो इंसान पति कखनो नहीं हो सके। देखो जो हो गया सो हो गया, बीते हुए कल के याद करने से कोई फायदा नहीं। इसलिए मैं कहता हूं कि उस पति को भूल जाओ, हमको अपने पति के रूप में स्वीकार करो। सेठ जी, हाथ के सामने हाथ जोड़े छी हम, हाथ जोड़े छी, बात बचपन करब किया कि ये सिंदूर और ये मंगलसूत्र औरत के सिर्फ एक बार लगल जाय छै, और जे ओकर मांग में सिंदूर भरे छै, मंगलसूत्र पहिरावे छै, तेकरा वो औरत भगवान माने छै, चाहे वो दरिंदा क्यों न किया नहीं रहे। लेकिन अपन पति के एक औरत परमेश्वर बन के पूजे छै, और ब्याह हम करबे, भले वो हमरा साथ कतबो बुरा करते, लेकिन दोसर मर्द के अपना आस पास हम कखनो भटकाव नहीं देबे। ताहि दुआरे हाथ जोड़ के अहाँके कहै छी, हमरा से दूर रहब, हमरा पास आबऽ के कोशिश नहीं करब, हमरा छुबऽ के कोशिश नहीं करब, हमरा छुबऽ के कोशिश नहीं करब अहाँ। ये क्या बात बोल रही है तुम? तुमको हम खरीद के लाए हैं, तुम्हारे पति को हम 5 लाख रुपया दिए हैं, वो भी तुम्हारे चलते। तुमको अपना पत्नी मानने के लिए हम तैयार हैं। अरे हमको कुछ क्या चीज की कमी है? धन वित्त, गाड़ी बंगला, सोना चांदी सब कुछ है मेरे पास। अरे एक तरफ सोना को रख देंगे तराजू पे, अरे एक तरफ तुमके रख देंगे। अरे सोना से तोल देंगे तुमके तराजू पे। हाँ जोड़े छी, हमरा से दूर रहू, दूर रहू हमरा से। तो ठीक है, अब तुम्हारे पास कभी नहीं आऊंगा, हम कभी नहीं आऊंगा। तुम खुद के खुद एक न एक दिन गिड़गिड़ा के मेरे पास आओगी, मेरे पास आओगी। चलती है। कहीं बाजार जाते हैं तो काम लगबे नहीं करता है। कहाँ गए हैं? हैं? देखबे नहीं करते अगना में, किछ नहीं फुरा रहा है, काम नहीं लगता है तो मूड खराब हो जाता है। देखते हैं घर में। अरे तुरी के पियखरा लगैया फेन आबि गेल हन। मोन तो होता है कि कपार हम फोड़ दे, कपार हम फोड़ दे, किछ नहीं हमको फुरा रहा है। बाप रे बाप, सिट जाओ बाप रे, किछ नहीं फुरा रहा है। अरे चोरी के, अरे बाप रे बाप, एक नंबर रील। आप कैसे घुस गए घर में? बहू हमारा है तो आप कैसे घुस गए घर में? है आपको मना किए थे बार बार, घर नहीं घुसिए। ए रसबाजी, हैं? ई जो है सो ई कहाँ से आ गए? इसको भगाओ। कहाँ से आ गए? सीधे गार फाड़ देंगे। क्या घुस गए हमको? बजर खसुआ, तोरा हम कहने छियो 20 दिन ई रहते तो तू घर में नहीं आयल कर। हैं? तो कैसे ना आएंगे? हमको बहू है ना, तो ए, कैसे घुस सके? ए तुम इधर आओ रसबाजी, इधर आओ। क्या दिक्कत है रे? क्या दिक्कत है तुम? कैसे न दिक्कत रहेगा? क्या दिक्कत है? आप घर में घुस जाते हैं, आपको परिवार तो नहीं है, सब घुस जाते हैं। देख, तुम्हारा घर के खर्ची कौन देता है ये बता। घर के खर्ची कौन देता? बस बसियो ना। मार देंगे, मार देंगे। तेरा घर का खर्ची कौन देता है? खर्ची तो आप ही देते हैं। तेरा बहू का मेंटेनेंस कौन करता है? देखो सारी, देखो इसको ब्यूटी पार्लर ले गई, इसको पूरा खर्ची कौन देता है? चट्टा। हम मानते हैं आप देते हैं खर्चा। जब तेरा घर के खर्ची देते हैं, तेरा बहू का मेंटेन करते हैं, तो साथ जब हम आते हैं तो तुम काहे हमको जो है सो ऐसे करता है, भगाता है घर से? तो कैसे ना हम भगाएंगे? हमको बुरा लगता है, लोग सब चलते हैं तो बुरा कहता है। ए, बड़का बुरा लगैया। रसभरी, देखिए इस देखिए, तार को समझा दो, नहीं तो मार देंगे किसी दिन हम। कलेजा में हमको धक्का लग रहा है, कैसे आप प्यार कर रहे हैं इसके साथ? सुन इधर आ, तुमको काम कभी लगता है बाजार में? नहीं ना लगता है। हमको काम तो नहीं लगता है। साला महीना में क्या रुपया तुम कमाता है रे? महीना में हमको भाई 6,000 में पुरता है। जब तुमको 6,000 नहीं हो रहा, इतना सुंदर बीवी को तू कैसे संभालेगा रे? हैं, इसको सब दिन हम खर्चा देते हैं, मेंटेन करते हैं, तुमको साला हम जो है सो कपड़ा लत्ता खैनी सब कुछ देते हैं, तब तुमको क्या दिक्कत है? लोग जो तुमको गांव का कहता है उस कारण काहे उड़ रहा है? तो इसको कारण कैसे न उड़ेंगे? देखो कोई बात नहीं, हम तुमको और 2-4 हजार रुपया दे देंगे। जाओ, जब हम आया करे तो तुम चल जाया करो। नहीं, कैसे हम चल जाएंगे? हमको बहू है तो हमको हक नहीं है रहने के। सर मेरा पैसा ला, पैसा ला, आए। निकालो। रख। मार देंगे इसको, मेरा पैसा साला। आज तक हम जितना पैसा दिए हम सब पैसा ला। मार देंगे हम फट। कहाँ से देंगे? मार देंगे फट। ए रसबाजी, हाँ। मूड खराब हो गया, मैं जा रहा। हट, हट, हट। रुकिए ना। नहीं रे, आज के बाद हम नहीं आएंगे। तुमको इस साल तुम्हारा घर वाला हमको जो है ऐसे तैसे बोलेगा रे। ये कैसे न बोलेंगे, सीधे फाड़ देंगे। ए। क्या गुजरा है आप? इसको समझाओ। सामने बहुत करिएगा। ए, समझाओ। चुप करू, अहाँ फाड़ि देबै। हैं बजर खसुआ, फिर एक बार न बैठ सके जा। ए रसबारी, इसको समझा लेना छोटा को, नहीं तो मैं फाड़ दूंगा। मैं जाता हूँ, मैं नहीं आऊंगा। ठीक ठीक है। नहीं देखा देखा। शाम में शॉपिंग के लिए चलेंगे, ठीक है? ठीक है। मैं चलती हूँ। ठीक है। ए, राधे। बड़ा खस हुआ, सड़द हुआ, तुम की वाला मार दो, मार दो हमको, मार दो। भगा दलही न। आपको कनियो राज रखना चाहिए, हमरा पर ध्यान देते हैं। तोरा लाज लागे छौ? हैं, लै बेर में तऽ बड़ा सट सट लऽ लै छी आ घर में छियै दुनू आदमी तऽ तोरा बड़ा खटकै छौ। ओकरा साथे मुझे प्यार करने में बड़ मोन लगता है, हमरा साथे करते हैं अब आप प्यार। अरे हम प्यार नहीं करै छियै, कते बार अहाँके हम समझाउ? हैं, ओकरा साथे नहीं करते हैं? दै छै लै छै तें ने रहै छियै घरमे। हैं? हम्म, दै छै लै छै तें रहै छियै। हँ तऽ तोरा हम जतबे तक छ ने ओतबे तक बनि कऽ रहल, हमरा दुनू के बीच में अगर एलही ने तऽ फाड़ि देबऽ बीचे बीचे। जो एतऽ से फोटो वाला चल बौआ तोहिन के। हैं, कते सुंदर सुतल छलहुँ हैं दीपक के साथ, देखू तऽ एहि बजर खसुआ आबि के चौपट कऽ देलकै। देखो कब तक तुम भूखी रहोगी, खाना खा लो, खाना खा लो। हमरा नहीं खेबाक यऽ। अरे ऐसे में तबीयत खराब हो जाएगी तुमको। अरे काहे चिंता करती हो तुम, किसको याद करती हो? उस पति को जो पति तुमको बेच के चला गया। अरे 5 लाख में तुमको खरीदे हैं हम। अरे हम तो तुमको इसलिए खरीदे कि मेरे घर में कोई घरनी नहीं है, एगो घरनी आ जाएगा तो हमको कम से कम सेवा करेगा, सुख देगा, खाना पीना सब कुछ टाइम टेबुल बना के देगा हमको। लेकिन तुम हो कि जो पति बेच दिया तुमको 5 लाख में, उसी पति को तुम खाली बार बार याद करती हो। देखो जब से आए हो तुम तब से खाना नहीं खाए हो, खाना खा लो, लो खाना खा लो। हमरा ई खाना नहीं खबाक यऽ, लऽ कऽ जाउ। मानै छी हमरा बेच कऽ चलि गेलै ओ, लेकिन भाई फिर भी पता नहीं हमर मन किया नहीं मानैया, कियाकि ओ तऽ एहन इंसान नहीं छलखिन। हर सालो हुनका साथे रहल छी हम, जानै छी हुनका, ई जरूर ओकरे काम होते जेकरा साथे हमर घर वाला फंसल है। अरे तो फंसा है तो फंसने दो ना। अरे तुम्हारा घर वाला उधर फंसा है, तुम इधर फंस जाओ। नहीं सेठ जी, एहन कखनो नहीं भऽ सकैया। अरे वो दोसर औरत के बात में आबि कऽ अपन पत्नी के भले बेच देलकै, लेकिन हम अपन इज्जत पे कखनो आँच नहीं आबऽ देबै, कियाकि हमरा मन मंदिर में हमेशा देवता बन कऽ विवाह रहथिन आ हुनके पूजैत रहबै। ताहि दुआरे बेरी बेरी अहाँके कहै छी, हम अहाँके सामने हाथ जोड़ै छी कि एक बेर हमरा जाय दिअ और हुनका से बात कर दिअ कि आखिर हो एहि तरह के हरकत केलखिन तऽ केलखिन किया, हमरा दोसर के हाथे किया बेचलखिन, वो चंद पैसा के खातिर किया बेचलखिन। तो तुम क्या सोचती हो, यहां से जाओगे तुम तो तुमको वो घर वाला रख लेगा, रख लेगा। अरे जब रखना था तुम्हारे घर वाला को तो तुमको बेचबे नहीं करता 5 लाख में। अरे वो पति के मोह माया में मत जाओ, वो एक नंबर के जालिम है। अरे दुनिया कहां से कहां गया, और तुम उसी दुनिया में बौआ रहे हो, पति पर विश्वास कर रहे हो। जो पति तुमको 5 लाख में बेच दिया उस पति पर विश्वास कर रहे हो। तुम जाओगे तो वो रख लेगा क्या? नहीं रखेगा। इसीलिए कहते हैं कि तुम्हारा दुनिया अब यहाँ है, हम हैं, तुम हमारे साथ रहो। देखो सेठ जी, हो रखो या नहीं रखो, भले हमरा से कोई बात नहीं करो, लेकिन हम एक बेर हुनका से मिलकर बात करऽ चाहै छी, ओकरा से पूछऽ चाहै छियै कि आखिर ओ एना केलकै तऽ केलकै किया। यस, बस हमरा जाय दिअ एक बेर। समझेंगे 5 लाख रुपया जुआ में हार गए। हम जाइ छी। जाओ। हम जाओ। लेकिन एक बात कान खोल के सुन लो, वो पति तुमको रखने वाला नहीं है। तुम घूम फिर के फिर मेरे पास आओगे, मेरे पास। जाओ। ठीक छै। जाओ तुम। जे होते से होते, हम अखन जाइ छी। या साला, क्या सोच के लाई थी उस औरत को? मैं अपना पत्नी बना के इस घर में रखूंगी, लेकिन साली मानने वाला नहीं है। उसका पति बेच दिया, फिर भी बोलता है हम पति के पास जाएंगे। अब देखते हैं, वो पति के पास गया है, देखते हैं उसका पति रखता है कि नहीं रखता है। ओ देखियो ने, पिया करा के पी के सुतल छै। ई सजा चलू ने। के तुम पी के दम एकदम चलू चलू। आराम के। अहाँ जे कहै छलियै ने, प्यार किया करै छियै, से देखियो यौ। हाँ। सोना के चेन सब पहिरने छै। हम चेन खोले छी, अहाँ अंगूठी खोलू, खोलू। एकटा धरा धरा। खोलै छी ने, थाई थाई खोलू ने। साला बहू के बेच बेच के, बेच बेच के। देखियो ने, सोना के चेन सब पहिरने ये। खोलू। वो खोलू। कोने रहने देंगे, पूरा खोल लेंगे। खोलू, रुकू ने। क्या छोड़ू। बुझ रहे हैं? कोनो काम के तऽ छी नहि, उठि जाउ, चुपू। अभी एकदम पी के एकदम अथी है। टाइट छै। हाँ, इतने ने पीने जैसे इतने बोतलों संगे में है। ए, राखू राखू। ये। सुनू ने, पानि लऽ कऽ आबू ने ओकरा। ठीक छै, हम होश लेने मे आबै आबै छी। आँय? तभिए होश में है। जल्दी आउ। बड़ा कहै छलै हमरा विसुन देवी छी, हम तोरा से प्यार करै छियै। देख लेली ने नतीजा? हाँ। वही जगह है। बहुते पीने छै। अब शुरू का। ओनाहिते थोड़े होश मे एतै। अरे उठू ने, उठू उठू डार्लिंग, उठिए ना। हम अहाँ ओतऽ छियै? हाँ, हमरा एहिठाम छियै। हे जी के सपना रहा। कखन सुतलियै ये? बहुते देर से अहाँ सुतल छी। ए झूना लाल, की बढ़िया छौ? हाँ। ने? बढ़िया, एकदम मस्त में। बैस। पते लगले सबटा दारू पी गेलियै। तू रहितह तऽ तोरो दैतियै ने। आधा पी गेलियै, आधा बचल है। सुनू ने। आब पीबै कनी देर, शाम में पीबै। सेठ सब हमर कहाँ छै ये? ई सब बाद में पियब। कहू ने। हमरा किछो दिक्कत नहीं है। सुनू ने, ठीक से बैठू ने। सुनू ने, हमरा से अहाँ प्यार करै छियै ने? आबो बताबऽ पड़तै? एते जे भेलै से ओ कम छै? हमरा नहि ने विश्वास होइत रहैया। सच में कहियौ ने, बहुत प्यार करै छियै ने? हम जे कहबै वएह करबै ने अहाँ? की और करू अहाँके जे पता लागत जे हम अहाँसँ प्यार करै छी? तऽ ठीक छै, तो अपन जमीन जथा जते यऽ, हमर अपना हम अहाँ हमरा अपना नाम कऽ दिअ, हमर नाम कऽ दिअ ने। कथी? पागल तागल अहाँ भऽ गेलहुँ की? सुनियौ ने, अहाँ कहैत रहै छियै ने कि हमर कनिया छी अहाँ, हम अहाँसँ बहुत प्यार करै छी। आँय, तऽ अहाँ अपन जमीन जथा जते यऽ, हमर नाम नहि कऽ सकै छी? आँय, ओ ककरा लऽ रखने छियै? औकात में रहि कऽ बात कयल कर। पागलपन जे छै से दिमाग में आबि गेलहुँ तोरा। चल। हमरा पागलपन नहि एलै हँ। अहीं तऽ कहै छलियै, ओहो तऽ घरवाली भागिए गेल। आँय, बेचिए देलियै अहाँ। आब ककरा लऽ रखने छी सब किछु? सब किछु हम तोरे लए रखने छियौ, लेकिन तू जे कहली जे हमरा नामे जमीन लिख दिअ, ई कखनो नहि भऽ सकै छै। नहि नहि, लिख दिअ। अहाँ हमरासँ बहुत प्यार करै छियै, हम चुप! बुझै छी। प्यार करै छै, प्यार करै छै, प्यार करै छै के मतलब कथी? प्यार करै छै के मतलब कथी? कि हम अपन सारा संपत्ति तोरा नामे लिख दियौ? हैं? तू ककरा लए अहाँ रखने छियै? हमरे लए ने? आँय, तऽ आइ नहि काल्हि तऽ नाम करबे करबै, तऽ आइए नाम कऽ दिअ ने। चल छोड़, हम जा रहल छी अपन घर। घर? घर? अहाँ घर नहि जा सकै छी। हट, आँय? चल। अहाँ एना केना चलि जेबै घर? आँय? एना केना चलि जेबै घर? तोरा माथा खराब भऽ गेलौ हन? आइ घर अहाँ नहि जा सकै छी। जब तक हमरा नाम जमीन नहि करबै, अहाँ घर जमीन नहि। जमीन जमीन, तोरा तखन तक कहि रहल छौ, तोरा किया नहि होइछौ? गला जोति के तोरा मारि देबौ। अरे तोरी बहिनी, ई हमरा मौगी के पीछे गला चेप रहल छै। हमरा तऽ बचबऽ पड़तै। रे बाप, मुकर छोड़। सब दिन के बदला ले लिए हैं। क्या बुझ रहा था हैं? हमको परिवार करके कंठ दावेगा। साला कहीं के हैं? मुँह की तकै छियै हैं? मुँह की तकै छियै एकरा कंठ दाबि कऽ मारि हाँ हाँ दियौ। जाहि लए प्यार केलियै ओएह ने धन दौलत देबे नहि केलकै, तकरा से प्यार करके की फायदा? नहीं बस बस। छोड़ हमर घबरा के, छोड़ छोड़ हमर घबरा के। ई कतऽ से चलि एलै? माय के पूरा खूने खून हन के माय के। की भेल अहाँके? अरे की भेल, की भेल अहाँके? अहाँ की भेल? ई तऽ भेनाइए छलै हन। हर पाप के अंत होइ छै, हर पाप के अंत होइ छै। हम जे पाप केलहुँ ओहि पाप के सजा तऽ हमरा मिलैए के छलै ने। मुदा मुदा अहाँ अहाँ केना एलहुँ? अहाँके तऽ हम बेच देने छलहुँ, तऽ अहाँ केना वापस एलहुँ? एहि दुनिया में हर इंसान गलते नहीं होय छै, कुछ इंसान नीको छै। अरे अहाँ सन के गलत इंसान जेकि अपने ही पत्नी के जाकर दोसर के हाथे 5 लाख में बेच देलकै चंद पैसा के खातिर। वो वही पत्नी के जेकरा साथे सात फेरा लगा, ओकरा गला में मंगलसूत्र पहना के, ओकरा मांग में सिंदूर भर के अपन दुल्हन बना के घर में ललकै, और तेकरा जाकर एक पराया मर्द के हाथे चंद पैसा के खातिर बेच देलकै। लेकिन अहाँ तो हमरा बेच देल और जय सेठ के हाथे बेचल, ओ सेठ इंसान ना देवता छलखिन। तब तो अपन पैसा बर्बाद कऽ के जे औरत के खरीदलकै अपन शौक के खातिर, ओकर मर्जी के बिना ओकरा हाथ तक नहीं लगलकै। जे सेठ के हाथ हमरा बचलियो, हमरा आइ तक छूबो नहीं केलकै। ओकरा हमर दर्द देख कऽ, दुख देख कऽ दया लगले कि हमेशा हम करैत रह चले यह हैवान घर वाला ला कि अपन पति के पास जाए, पति के पास जाए। तब जाकर उ लास्ट में कहला कि जो जाए छे तो, लेकिन वो घर वाला तोरा रखतो नहीं। तैयो हम भागल एलो कि कम से कम एक बार पूछू तो, पूछू तो अपन पति से जेकरा ऊपर हम भरोसा करके अपन माय बाप सखी सहेली गांव समाज सबके छोड़ के एलो। हो पति आखिर हमरा किया बेच देलकै चंद पैसा के खातिर? किया ओकरा खातिर? ओकरा प्यार में पागल भका, हाँ ओकरा प्यार में। जखनी होता से छुटलो भागल भागल घर पर गेलो कि पता नहीं हमर घर वाला केना हो, कोन हाल में हो। तब जाकर अगल बगल से पता लागल कि यहाँ आता रहे छी एहि मौगी के साथे अपन घर दुआर छोड़ कऽ। तब जाकर तऽ अयलहुँ हन हम। हम पता है अगर आई अबै में हमरा 2 मिनट अगर देरी भऽ जाए तऽ जेकरा से अहाँ धरो दिलो जान से प्रेम करै छी, अहाँ के जान लऽ ली, अहाँ के जान लऽ ली। अगर हमरा आबै में 2 मिनट लेट होइतै तऽ बहुत खूब। जे इंसान जेहन करे ओकरा साथ ओने होई है। और हम तो बस भगवान से कहबै कि हे भगवान, जेहन हमरा किस्मत पे पति देला ओहन पति कोनो लड़की के नहीं दिया, नहीं तो जीते जी मर जेते। अहाँ अपन जिंदगी में खुश रहू, जकरा साथ रह के ओकरा साथ रहू। चलै छी हम। रुक जाओ। हर इंसान से गलती होइ छै, हमरो से गलती भेल, हमरो से गलती भेल जे हम अपन पत्नी पत्नी के छोड़ कऽ और एक ई चुड़ैल सब मोहब्बत केलहुँ। हम बिसरि गेलहुँ कि जे औरत से हम प्यार कऽ रहल छी, इएह औरत, इएह औरत एक दिन हमर जान के दुश्मन बनि जाय, हमर जान के दुश्मन। देखू गलती हर इंसान से होइ छै, हमरो से भेल, मुदा एक बेर हमरा सम्हरऽ के मौका दिअ, एक बेर सम्हरऽ के मौका दिअ। हम बहकि गेलहुँ, हम बहकि गेलहुँ और अपन घर परिवार छोड़ि कऽ, घर परिवार छोड़ि कऽ नशा में धुत भऽ कऽ एकरा मोहब्बत में एतेक ने लीन भऽ गेलहुँ कि समझ नहि पेलहुँ कि की ठीक छै और की गलत छै। दोसर बात, काम रोजगार हमरा नहि लागल छल, बेरोजगार हम छलहुँ हन। इम्हर अहाँ घर पर जाइ छलहुँ हन तऽ पाइ कौड़ी मांगै छलहुँ, घर के खर्चा मांगै छलहुँ। इम्हर ई अलगे हरदम पाइ कौड़ी घर के खर्चा मांगै छलै, तऽ हम सोचलहुँ दुनू में से एगो के किया नहि हटा देल जाय, किया नहि एकरा बेच कऽ जे पैसा हेतै ओहिसँ ऐसो आराम कयल जाय। और हम ओहि सेठसँ बात केलहुँ और ओकरा हाथे हम अहाँके बेच देलहुँ, ओकरा हाथे बेच देलहुँ। बहुत बहुत बड़ा हम पाप केलहुँ और जकर सजा आइ हमरा मिल रहल ये, जकर सजा हमरा मिल रहल ये कि आइ हम ने घर के रहलहुँ ने घाट के, जकरा सब दिलो जान से मोहब्बत केलहुँ, जकरा कारण हम अपन घर वाली के छोड़लहुँ, ई चुड़ैल, ई चुड़ैल आइ हमर जान के दुश्मन बनि गेल, दुश्मन। एक बेर हमरा सुधरऽ के मौका दिअ, एक बेर। कहै छै सुबह के भूला अगर शाम के घर आबि जाय तऽ ओकरा भूला नहि कहै छै। जे आदमी अपन गलती कऽ कऽ ओकरा पश्चाताप करे तऽ ओकरा माफ कऽ देबाक चाही। देखू, देखू, हमरा माफ कऽ दिअ और एक बेर हमरा नया जीवन शुरुआत करऽ के मौका दिअ। हम कमायब खटायब और खूब बढ़िया से परिवार चलायब, एक जिम्मेवार पति के तरह परिवार चलायब, एक जिम्मेवार पति के तरह। हाँ, हम अहाँके माथा पर हाथ रखब, कसम खाइ छी कि हम आब अहाँ साथ कहियो धोखा नहि करब, कहियो विश्वासघात नहि करब और जे काम आइ केलहुँ एहन काम दोबारा कहियो नहि करब। हमरा अपना लिअ और चलू नमक रोटी खा कऽ भी दुनू आदमी एक जगह रहब, एक जगह। और दोबारा सपना में भी हम यहाँ चुड़ैल के नहीं तरफ ताकब, सपना में भी नहीं। चलू अपन घर। हमरा माफ कऽ देलियै। ए भगवान, ए भगवान, एते सुंदर परिवार के छोड़ कऽ की हमरा मृत के भऽ गेल छलै हन जे हम एहि तरहक एहन कीचड़ में जाकऽ फंसि गेल छलहुँ। चलू, देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए एक गलती इंसान के सब किछु बर्बाद कऽ दै छै, पूरा जीवन उथल पुथल कऽ दै छै, पूरा परिवार के बिखेर दै छै। एगो परिवार के बसाबऽ में इंसान के जिंदगी भरि लागि जाइ छै, लेकिन वएह एगो छोट गलती के कारण बसल बसायल परिवार उजड़ि जाइ छै। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने कखनो नहि करब। हालात कतबो भी खराब हुए हिम्मतसँ हौसलासँ काम लेब। समयके की छै, समय टलि जाइ छै, आइ दुख छै तऽ काल्हि सुख हेतै। मुदा एहन गलती कखनो नहि करब कि अपन पत्नीके कतहु बेचब, अपना पत्नीके साथ एहन दुर्व्यवहार करब, एहन गलती कखनो नहि करब। अगर अपने सबके ई वीडियो पसंद आयल हुए एकरा ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि लोगों तक पहुँचे और लोग कहियो एहि तरह के गलती नहीं करे, ओकरा में एक नया सीख होए। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक करब और एहि चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब और एनाहिते मोटिवेशनल बढ़िया बढ़िया कहानी अपने सबके बीच में हम अनैत रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।